अब मैं उनको यहाँ आमंत्रित करना चाहती हूँ जिनसे बहुत सारे सवाल हर मिथिलावासी पूछना चाहता है कि मिथिलावासी होने के नाते मेरे मन में भी ढेरों सवाल हैं। आप सब जो यहाँ बैठे हैं, सांस्कृतिक राजधानी होने के बावजूद बिहार की क्यों मिथिला है पिछड़ा, और जिनके कंधों पर ये बड़ी जिम्मेदारी अब आन पड़ी है, कितना निभाते हैं, यहाँ वादा करके जाइए। दरभंगा की माननीय सांसद श्री गोपाल जी ठाकुर। आजुक जे दिन ओ बड़ा हर्ष के दिन है, जाहि कार्यक्रम में ई अटल मिथिला सम्मान समारोह में देश के सबसे लोकतंत्र के मंदिरक हमर लोकसभा के अध्यक्ष परम आदरणीय श्री ओम बिरला जी अपन समय निकालि के देलनि और एहि कार्यक्रम में अयला, एहि ले जोरदार ताली के हमसब थपड़ी बजा के हिनकर स्वागत करी, अभिनंदन करी और वंदन करी, चंदन करी। हमरा सबके बीच हमरा सबके बड़ भाई आदरणीय श्री प्रभात झा जी, जे राज्यसभा से लऽ के और संपूर्ण देश में भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ पदाधिकारी के रूप में हमरा बीच में रहलथि और सतत मिथिला के चिंता केनिहार एहन आदरणीय प्रभात झा जी के भी हम सब अभिनंदन करी। बंधुगण, हमरा सबके बीच में मिथिला के लाल और पद्म भूषित एहन परम आदरणीय उदित नारायण झा जी जे हमरा बीच में छथि, जिनकर सुनलहुँ और आगू हमरा सबके लगातार ई चिंता करैत रहै छथि और मिथिला के नाम देश दुनिया में रोशन करे के काज कयलनि, एहन आदरणीय झा जी के भी जोरदार ताली से हम सब अभिनंदन करी, वंदन करी। हमरा सबके बीच परम आदरणीय श्री रजत शर्मा जी, जे जहन ई अपना चैनल पर बैसै छै और देश के यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी, देश के पूर्व भारत रत्न जिनकर परम आदरणीय श्री अटल बिहारी वाजपेयी जी, जिनकर अखन चर्चा करै छलाह हन, और देश के महान महान पुरुष के बीच जहन ई ओहिठाम अपना चैनल पर प्रश्न और उत्तर दैत रहै छथि तऽ पूरे देश और दुनिया ओकरा देखैत रहैए। हमरा लगैए एहि चैनल पर से ककरो उठैके नहि मन होइ छै। एहन आदरणीय रजत शर्मा जी के जोरदार तालीसँ हमसब अभिनंदन करब। हमरा सबके बीच आदरणीय भाई श्री संजय मयूख, हमरा पार्टी के देशक प्रवक्ता मीडिया प्रभारी रहलथि, हिनको हमसब अभिनंदन करऽ चाहब मिथिला के भूमि से। और एहि कार्यक्रम के अध्यक्षता कऽ रहल छथि प्रदीप झा जी। जी तऽ प्रदीप झा जी ई लगातार अटल मिथिला सम्मान समारोह 4 साल से कऽ रहल छथि और लगातार हिनकर प्रयास रहैए जे मिथिला के पहचान विश्व में कोना होय, ताहि लए सतत प्रयासरत रहै छथि और सब विंग से सब श्रेष्ठ व्यक्ति के अपना मंच पर आनै छथि, मिथिला के पहचान आगाँ बढ़ा। हम हिनको स्वागत करै छी और बधाई दै छी। एनाही अहाँ आगाँ बढ़ैत रही। और संचालन कऽ रहल छी अहाँके धर्मपत्नी श्रीमती आशा झा। और आशा जी के प्रतिभा जे हमरा लगैए जे ई तऽ बहुत किछु आगाँ मिथिलाके लऽ के जेती, हिनको ले एक बेर हमसब स्वागत कऽ दियनि और बधाई दियनि। आदरणीय गुणानंद मिश्र जी हमरा बीचमे गार्जियनके रूपमे सबके सम्मान केलखिन हन, हिनका अधिकतर स्वागत होना चाही, अभिनंदन होना चाही। और तमाम एहिठाम हमर आदरणीय बैसल छी, सब व्यक्तिके हम स्वागत, अभिनंदन, वंदन, चूँकि मिथिलाके केन्द्र दरभंगा से हम सांसद अहाँके आशीर्वाद से आयल छी एहि मंच पर, तेँ स्वागत करैके वास्ते हमरा ई मौका भेटल हन। हम सबके अभिनंदन करै छी, वंदन करै छी और निश्चित रूपसँ अटल मिथिला सम्मान समारोहमे बहुत बात आदरणीय रजत जी और हमर झाजी कहलनि, लेकिन वाजपेयी जी तऽ अपने स्वयं कहैत जे हम तऽ अटल बिहारी, हम तऽ असली बिहारी हमही छी। और ओहिमे मिथिला, मिथिलासँ जे हुनक प्रेम, ओ प्रेमके हमसब जतेक चर्च करब ओ कम हैत। और ओहिमे अटल जी जे 34 ईस्वीके भूकम्पमे जे मिथिला दू भागमे बटल छल, ओहि मिथिलाके जोड़िके मिथिलाके एक केलनि। आइ अटल जीके असली हमसब श्रद्धांजलि देब जे वाजपेयी जी ओहि मिथिलाके चिन्ता केलनि। वाजपेयी जी ओहि मिथिला क्षेत्रमे जे मैथिली भाषा हमरा सबके ओकरा अष्टम अनुसूचीमे शामिल कऽ के आइ मिथिलाके बच्चा I S, I P S, B P S C, U P S C मे फेस कऽ रहल हन। और हम तऽ आदरणीय लोकसभा अध्यक्ष जीके कहै छी जे अध्यक्ष जी, हम मैथिलीमे बाजऽ चाहै छी लोकसभामे, और ई परमिशन दै छथि। और हम तऽ शपथ ग्रहण समारोहमे भी गेल रही तऽ मिथिलाके पाग, मिथिलाके मिथिला पेंटिंग चादर, मखानके माला और मैथिली भाषामे शपथ लेने रही। तऽ साउथके सांसद कहै छलथि ई मिथिला है क्या, तऽ हम हुनका सबके बुझाबै छलहुँ जे पूर्वमे मिथिला देश छल जकर जनक जी राजा छलथि आ हुनकर पत्नी जगत जननी जानकी जगदम्बा सीता बेटी, जे आइ यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भव्य और दिव्य जे अयोध्यामे मंदिर बना रहल छथि, ओहिमे जनक जीके बेटी, मिथिलाके बेटी आइ ओहिमे निवास करती। आ बहुत बड़ा बात भेल, ओहो मिथिलेके वास्ते भेल। तऽ वाजपेयी जी ओहि मिथिलामे हमरा अध्यक्षता करैके वाजपेयी जीके मंचके दरभंगा राज मैदानमे मौका भेटल। वाजपेयी जी कहलनि, ओकर संचालनो हमरा करैके मौका भेटल छल और धन्यवाद ज्ञापनो करैके मौका। वाजपेयी कहलनि, इधर आइए, इधर आइए, अरे मिथिला में जो पानी में फल होता है उसको क्या कहते हो? तऽ ओहिठाम किछु लोग कहलखिन मखान, कहलखिन नहीं नहीं नहीं, और क्या होता है? तऽ वही साते आदमी तऽ मंच पर रही, बिहार के मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, प्रदेश अध्यक्ष और श्रद्धेय कैलाशपति मिश्र जी, वाजपेयी जी, हम। तऽ कहलखिन कि ओहिमे से जे ई सिंघारा, कहलखिन जब हम दरभंगा में प्रवास करते थे तो तुम्हारा सिंघारा वो मिथिला के धरती पर सुमन जी यहाँ रहते थे। सुमन जी वही दरभंगा के सांसद हो छलखिन हँ और विधायक भी रहलखिन और मैथिली के कवि भी रहथिन और ई भी कवि रहथिन, ई भी पत्रकार रहथिन, ई भी 3 बेरक देश के प्रधानमंत्री रहलखिन। एहि देश के यदि केओ बुझै वाला प्रधानमंत्री नीचा स्तर के भेलै, जकरा ओहि पानी में की फल होइ छै और भागलपुर के की विशेषता छै आ साउथ के की, ओ वाजपेयी जी टा बुझै वाला भेलखिन और कहलखिन हम सिंघारा खाए हुए हैं और सुमन जी के यहाँ रहे हुए हैं। तऽ वाजपेयी जी साधारण बात नहि मिथिलाके वास्ते केलखिन और मिथिलाके प्रति जे हुनकर भाव छल हन, आइ ताहि भावके लऽ कऽ प्रदीप जी एहिठाम जतेकटा कार्यक्रम करै छथि। दरभंगाके जिलाधिकारी एहि सम्मानमे सम्मान लैके वास्ते आयल छथि डॉक्टर त्यागराजन जी। और आइ दरभंगा और जे सांस्कृतिक राजधानी, आर्थिक राजधानी भऽ रहल हन, आइ नव भारत के विश्वकर्मा देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आइ ओहि मिथिलाक धरती पर एम्स दऽ देलनि हन, एयरपोर्ट ओकरा जोड़ैके काज केलनि। जतेक अटल जी के सपना छूटल रहे, आइ कोसी पर रेल महासेतु वाजपेयी जी 2003 में ओकरा शिलान्यास केलनि और नरेंद्र भाई मोदी ओकरा 3 महीना पहिले ओहि पर स्पेशल ट्रेन गेल हन, मिथिला के ट्रेन से जोड़े के काज केलनि हन। ओतबी नहि छै मिथिला, एहिठाम सब मिथिला के लोक अधिकतर बैसल छी। आइ भारत माला प्रोजेक्ट के तहत मिथिला में देश के सबसे बड़का पुल के निर्माण ओहिठाम उच्चैठ से जे जा रहलै हन तारापीठ भगवती, 13 किलोमीटर के पुल एहिठाम बनि रहलै हन देश के बड़का। आइ मिथिला के काफी विकास भऽ रहलै हन, जतेक नींव वाजपेयी जी दऽ के एलखिन हन। आइ दोहरीकरण, विद्युतीकरण, ओहिठाम सुपर स्पेशलिटी अस्पताल, तारामंडल, I T park, आइ अनेक आकाशवाणीमे तह तऽ कतेक तरहक मिथिलाके विकास भऽ रहलै हन। आबैवला समयमे जे वाजपेयी जी अमर रहता, वाजपेयी जीके हमरा सबके जे मिथिलावासी ओ वाजपेयी जीके हर साल एनाही आगाँ कार्यक्रम करी और देशमे जतऽ वाजपेयी जीके कार्यक्रम होइ और मिथिलाके जे वाजपेयी जीके द्वारा विकास भेलै एकर चर्चा होना चाही। हमसब चर्चा नहि कऽ पाबै छियै। तैँ हमसब आइके कार्यक्रममे आयोजक मण्डलीके बधाई दैत और अपना लोकसभा अध्यक्ष जीके पुनः स्वागत सम्मान करैत जोरदार फेर एक बेर ताली गड़गड़ाहट से और एकटा मांग लोकसभा अध्यक्ष जी माननीय ओम बिरला जी से हम करऽ चाहब जे बाबा विद्यापति के हमरा सबके जतऽ साक्षात महादेव उगना के रूप में चाकरी करे के काज केलनि ओहि कवि कोकिल विद्यापति जी के एकटा चित्र लोकसभा में लगना चाही, एकर हम मांग करऽ चाहब। बहुत बहुत धन्यवाद। अटल बिहारी वाजपेयी अमर रहे, अटल बिहारी वाजपेयी अमर रहे। भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे। धन्यवाद।